नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि स्टेट एस टी ई T स्टेटके जे छै पेपर ए के प्रोविजनल आंसर की अहाँके आबि गेल अछि। अहाँ सब जे छै से आंसर की मिला लिअ आओर देखियौ, एहिमे जे छै जे अहाँके सब्जेक्ट कोड भऽ गेल, अहाँके 104 भऽ गेल आओर मैथिली सब्जेक्ट भऽ गेल आओर प्रथम शिफ्टमे जे छै से एकर एग्जाम भेल रहए। नाइन्थ आओर टेंथके लेल ई अहाँके भऽ गेल, जकरा पेपर ए कहल जाइ छै। तऽ अहाँसभ आंसर की मिला लिअ। जे क्वेश्चन पर अहाँ सबके डाउट अछि, ओकरा जे छै से अहाँसँ आपत्ति करू। तऽ देखियौ, पहिल क्वेश्चन भऽ गेल, अतीत कथा संग्रह लिखने छथिन। तऽ देखियौ, ई अहाँके मिस्टेक अछि, टाइपिंग मिस्टेक छै। अमानाथ झा दऽ देने छै, जबकि उमानाथ झा हेतै। तऽ ऑप्शन सी भऽ जायत। एहिपर अहाँ सब आपत्ति करू। ठीक छै। ओहिके बाद देखियौ, एतऽ आबि जाउ। अतीत कथा संग्रह प्रकाशित अछि। तऽ एतऽ देखियौ, मैथिली अकादमीसँ भऽ जायत, बी भऽ जायत। ठीक छै। आओर तेसर भऽ जायत, जीवन संघर्ष अछि। तऽ जीवन संघर्ष अहाँ सबके भऽ जायत, कथा भऽ जायत। आठम भऽ गेल अतीत, चारिम भऽ गेल, चारिम भऽ गेल, अतीत कथा संग्रहमे कुल कथाके संख्या अछि। तऽ 13टा भऽ जायत। हम अहाँके कहने रही, 13टा एहिमे टोटल कथा छै। ओहिके बाद एतऽ देखियौ, पाँचम भऽ गेल, उमानाथ झा ई लिखल कथा अछि। उमानाथ झाके ई लिखल कथा अछि, तऽ ई अहाँके दोसर भऽ जायत, बी मे लगा लिअ। ओहिके बाद ई अहाँके एतऽ आबि जाउ। पृथ्वी पुत्र लिखने छथि, तऽ अहाँके ललित भऽ जायत, डी मे ऑप्शन लगा लिअ। सातम भऽ गेल, पृथ्वी पुत्र प्रथम धारावाहिक हेतै। एतऽ धारावाटिका दऽ देने छै, इहो मिस्टेके छै। धारावाहिक तऽ मिथिला मिहिरमे दोसरमे भऽ जायत। ओना टाइपिंग मिस्टेक बड्ड छै। ठीक छै, मिथिला मिहिरमे भऽ जायत। ओहिके बाद देखियौ, एतऽ कल्पू मिश्र पात्र छथि, तऽ पृथ्वीपुत्र सी मे भऽ जायत। अहाँ सब लगा लिअ ऑप्शन, जे अहाँ सबके लागि रहल अछि जे एहिमे जे छै से नहि, एकर आंसर ई होबाक चाही, तऽ अहाँ सब जे छै से आपत्ति करू। ठीक छै। आपत्ति करबै तऽ 2टा, 4टा, 5टा क्वेश्चन अहाँ सबके जे छै से बढ़े जायत, मतलब नंबर बढ़ि जायत। ठीक छै। जएटा करबै, एकटा क्वेश्चन पर यदि 5 गो, 6 गो, 7 गो, 7 गोटे जे छै, 10 गोटे मिलके अहाँ सब आपत्ति करबै, तऽ ओ क्वेश्चन जे छै नंबर अहाँ सबके, ओहि क्वेश्चनके नंबर अहाँ सबके भेट जायत। जीवत रहब पहिने जरूरी छैक संसारमे, तखन लोक लाज करने कहने छथि। तऽ ई अहाँके भऽ जायत, ई अहाँके भऽ जायत ललितके, किएकि ललित जी जे छै से अहाँके पृथ्वी पुत्रके छै। ई अहाँके लेल गेल। इहो हमरा ऑप्शन मिस्टेके लागि रहल अछि। एहिमे ललित दऽ देने छै, एहिमे पात्रक नाम देबाक चाही। आ किएकि ई जे छै से जीवत रहब पहिने जरूरी छै संसारमे, तऽ ई अहाँके कथन छलनि, अहाँके रमानाथ झाके कथन रहै। ई अहाँके मिस्टेक अछि, अहाँ सब एक बेर देख लिअ। एहि दुआरे कि भूमिकामे अहाँके लिखने छथि रमानाथ झा, ई अहाँके कहने छथि। एक बार एहिपर अहाँ सब थिंकिंग करू। एक बार हम बतायब एहिके सजेशन, अहाँ सब कमेंटमे हमरा लिखब। एकर हम मिस्टेक लागि रहल अछि, किएकि उपन्याससँ लेल गेल अछि, पृथ्वीपुत्र उपन्याससँ लेल गेल अछि। तऽ कहने छथि, तऽ ई ललित जी थोड़ी कहै छथि, ई तऽ पात्रक घटना छै। ई अहाँके जखन कहैके मतलब भेलै जे बिजली कहै छै, जखन ओ अपना पतिके छोड़ि दै छै, तखन ओ की नाम छै हुनका, जे छै से भाय रहै छै अहाँके, स्वरूप रहै छै, तखन ओ स्वरूपके कहै छै ई कथन। तऽ ई देख लियौ, ई क्वेश्चन हमरा हिसाबसँ तऽ मतलब रॉन्ग लागि रहल अछि। अहाँ सब देख लियौ। पृथ्वीपुत्र उपन्यासक भूमिका लिखने छथि, तऽ रमानाथ झा भऽ जायत, डी मे लगा लिअ। 11म भऽ गेल, मैथिली प्राचीन गीतावलीके सम्पादक छथि। तऽ अहाँ सब बी मे सुरेंद्र झा सुमन भऽ जायत, आओर सुरेंद्र झा सुमन आ प्लस रामदेव सेहो भऽ जेतनि, दुनू गोटे भऽ जेतनि। चलू अगिला क्वेश्चन देखियौ। 12के भऽ गेल मैथिली प्राचीन गीतावली प्रकाशित अछि तऽ साहित्य अकादमी। अहाँके देखियौ, एहिमे जे छै, एहिमे अहाँके देने अछि ऑप्शन मिथिला पुस्तक केन्द्र। मिथिला पुस्तक केन्द्र ई अहाँके गलत अछि। मैथिली साहित्य अकादमी भऽ जायत आओर साहित्य अकादमी पटना भऽ जायत अहाँके, साहित्य अकादमी पटना। एहिपर अहाँ सब आपत्ति करू। हमर गप एकटा अहाँ सब सुनि लिअ कि जे क्वेश्चन अहाँ सबके डाउट लागि रहल अछि, जँ टाइपिंग मिस्टेक छै, टाइपिंगे मिस्टेक भेलै ने, एरर जतऽ अहाँ सबके बुझा रहल अछि, ओहिपर अहाँ सब जे छै से निश्चित आपत्ति करू। 10टा क्वेश्चनके आपत्ति हेतै तऽ 10 नम्बर इंक्रीज करतै। 10टा क्वेश्चनके आपत्ति हेतै तऽ 10 नम्बर इंक्रीज करतै। बुझि गेलियै अहाँ सब? तऽ तैँ लऽ के अहाँ सब आपत्ति करू। जाहि भी क्वेश्चन पर अहाँ सबके डाउट बुझा रहल अछि तऽ अहाँ सब ओहिपर आपत्ति करू। ठीक छै? तब देखियौ, 13 भऽ गेल। 13 चित्र लिखिल अनुमाने हमर हुनगर, ई सब तऽ जे छै सब मतलब टाइपिंगो बहुत मिस्टेक रहै छै। ठीक छै, ई अहाँके अमृत करके अछि, देख लियौ। ठीक छै? ओहिके बाद देखियौ, अहाँके 14 भऽ गेल। ओइनवार वंशक अंतिम राजा छलाह तऽ अहाँके भऽ जायत कंस नारायण। कंस नारायण भऽ जायत। ओइनवार वंशक अंतिम राजा कंस नारायण भऽ जायत। ओहिके बाद एतऽ देखियौ, कृष्ण जन्म अछि। 15 भऽ गेल। कृष्ण जन्म अछि तऽ अहाँके महाकाव्य भऽ जायत। ठीक छै, ई अहाँके बी भऽ जायत। 16 भऽ गेल। जीवन यात्रा पुरस्कृत अछि तऽ साहित्य अकादमीसँ, डी मे लगा लेब। 17 भेल। जीवन यात्रा अछि तऽ हरिमोहन झाके आत्मकथा भऽ गेल। ओहिके बाद एतऽ आबि जाउ 18 पर। संकलन संकलन संकलनक संकलन से संपादक संख्या, संकलन मे एतऽ मे मिस्टेक छै। संपादक संख्या अछि तऽ 3टा भऽ जायत, सी मे लगा लेब। ओहिके बाद देखियौ, समीक्षा वृत्ति निबंध भऽ गेल अहाँके रमानाथ झा, सी मे लगा लेब। ठीक छै अहाँके ई सब क्वेश्चन। ओहिके बाद सुरेंद्र झा सुमन निबंध लिखने छथि तऽ आदान प्रदान, सी मे लगा लेब। ठीक, ओहिके बाद एतऽ देखियौ, 21 भऽ गेल। जीवन झा रचनावलीके सम्पादक छथि तऽ देखियौ, ई क्वेश्चन हम बार बार अहाँ सबके कहैत रही कि अहाँ सब कन्फ्यूज नहि करब, कन्फ्यूज नहि करब। तऽ सम्पादक पूछि रहल छै, जीवन झा रचनावलीके सम्पादक, ई हम बार बार कहने रही अहाँ सबके। तऽ ई अहाँके भऽ जायत, ए मे लगा लिअ, चंद्रनाथ मिश्र अमर आओर रामदेव झा दुनू गोटे छथि। बुझि गेलियै? 22म भऽ गेल। आधुनिक मैथिली प्रथम, देखियौ, एतो मिस्टेक छै। नारककार दऽ देने छै, जबकि नाटककार देबाक चाही आ जीवन झा देबाक चाही आ तऽ ए बी। तऽ इहो पर अहाँ सब जे छै से आपत्ति जताउ। बुझि गेलियै? आपत्ति जताउ। आपत्ति जखने जतेबै अहाँ सब तऽ अहाँ सबके नम्बर भेटत। बुझि गेलियै? 1 नम्बर भेटत। ओहिके बाद देखियौ, ई अहाँके जीवन झा हेतै, मुदा एतऽ मिस्टेक छै, नारकार छै। नारकार, नारकार की भेलै, हमरा समझमे नहि आयल। एहिपर आपत्ति जताउ। ठीक छै? ओहिके बाद देखियौ, एतऽ आबि जाउ। 23 देखियौ, कविवर जीवन झा रचनावली प्रकाशित अछि तऽ अहाँके मैथिली अकादमी, मैथिली अकादमी देने छै। ओहो पर तऽ मिस्टेके छै, पटना देबाक चाही, खाली मैथिली। चलू ठीके छै, मैथिली अकादमी, एहिमे नहि कोनो डाउट छै। चलू ठीक छै। सुन्दर संयोग देखियौ, सुन्दर संयोग नाटक नायिका छथि तऽ अहाँके भऽ जायत सरला भऽ जायत, सी मे। ठीके छै ई अहाँके। सुन्दर संयोग नाटक अछि तऽ ई अहाँके भऽ जायत सामाजिक भऽ जायत, इहो ठीक छै। ओहिके बाद मैथिली भाषा शास्त्र पोथी लिखने छथि तऽ धीरेन्द्र नाथ मिश्र, इहो ठीक छै अहाँके। मैथिली भाषा विज्ञान, विज्ञान हेतै, मैथिली भाषा विज्ञान पोथी अछि तऽ विजेन्द्र झा, बी भऽ गेल। ओहिके बाद एतऽ देखियौ, गियसनी देने छै, ओतऽ मिस्टेके छै, ग्रियर्सन हेतै। गियसनी महोदयक नाम अछि तऽ एहिमे देखियौ अहाँ सब, एहिमे देने अछि जॉर्ज अब्राहम ग्रियर्सन। चलू ई ठीक छै, सी छै, कनि एतऽ लेकिन मिस्टेक छै, गियर्सनी देने छी, जता सकै छी आपत्ति। ओना क्वेश्चन टाइपिंग मिस्टेक छै, आंसर ठीक देने छी। ओहिके बाद देखियौ भाषा कहबैत अछि, तऽ भाषा भऽ गेल अहाँके लोक व्यवहारक प्रयोगमे, ठीक छै। दैवोपति, दैवी उत्पत्ति हेतै, देवोत्पत्ति सिद्धांत अहाँके भऽ गेल भाषाके विकाससँ, भाषाके विकाससँ, ठीक अछि। आधुनिक कालक जनक छथि तऽ कवीश्वर चंदा झा, सी मे लगा लिअ। मिथिला भाषा रामायण लिखने छथि तऽ कवीश्वर चंदा झा, डी मे लगा लिअ। ओहिके बाद सुक्ति सुधा शीर्षक कविता, तऽ ई अहाँके सीताराम झा भऽ गेल, इहो ठीक छै सी मे। ओहिके बाद उषा किरण खान, उषा किरण खान पुरस्कृत छथि तऽ साहित्य अकादमीसँ, साहित्य अकादमी हैत, बुझि गेलियै, सी मे लगा लिअ। ओहिके बाद ई देखियौ जिंदगीके ओरियान करैत साहित्य अकादमीसँ पुरस्कृत अछि तऽ 1900 जिंदगीके ओरियान करैत साहित्य अकादमीसँ पुरस्कृत अछि तऽ 1929। अहाँ सब इहो क्वेश्चन पर अहाँ सब आपत्ति करू, बुझि गेलियै, कियाकि पूरा ऑप्शने गलत छै। एहि दुआरे कि 2019 हेतै, जिंदगीके ओरियान 2019 हेतै, आ एकर जे छै से साहित्यकारी अहाँके कविता संग्रह भऽ गेल, आ कुमार मनीष अरविन्द हेतै, एकर लेखक कुमार मनीष अरविन्द हेतै। तैँ लऽ कऽ एहिपर अहाँ सब निश्चित जे छै से आपत्ति करू, ठीक छै, रॉन्ग अछि। चलू आगू बढ़ू। 36 भऽ गेल। चंद्र रचनावली के संपादक छथि तऽ विश्वेश्वर मिश्र अहाँके भऽ जायत, ठीक छै, सी पर लगाउ। ओहिके बाद अहाँ एतऽ आबि जाउ, चंद्र रचनावली में संकलित, ई अहाँके हम क्वेश्चन कहने रही, अहाँ सब ध्यान देने हेबै, ई हम अहाँके रिकॉर्डिंग में कहने रही, बुझि गेलियै, ई अहाँके हम रिकॉर्डिंग क्लास में कहने रही 821। और देखियौ ई क्वेश्चन अहाँके पूछने छै, टोटल कुल पद जे छै, हालाँकि हम कहैके मतलब भेलै हम नोटमे हम तैयार नहि देने रही क्वेश्चन, मुदा हम क्लासमे अहाँ सबके वीडियो रिकॉर्डिंगमे बाजि देने रही कि 821 हेतै, ठीक छै। अहाँ जाके देखबै 821 हम बाजल छलियै। एहिमे टोटल जे छै से पद सब जे छै से 821 भऽ गेलै। चलू अगिला देखियौ अहाँ सब, पत्रहीन नग्न गाछ पुरस्कृत अछि तऽ ई अहाँके भऽ गेल, ई ठीक छै, 1968 ईस्वीमे पत्रहीन नग्न गाछ, एतऽ 2 बेर दऽ देने छै, देखियौ 38 पर छै, आ लिखने छथि, ई अलग छै। पत्रहीन नग्न गाछ पोथी लिखने छथि तऽ यात्री वैद्यनाथ मिश्र यात्री भऽ जायत, बी मे लगा लिअ। उपेंद्र ठाकुर मोहन, उपेंद्र ठाकुर मोहन अहाँके भऽ गेल पुरस्कृत छथि तऽ ई की हेतै, साहित्य अकादमीसँ, साहित्य अकादमीसँ ए मे लगा लिअ। टाइपिंगो देखियौ, बी कतौ देने छै, सी कतौ देने छै, एना कोनो क्वेश्चन बनायल गेलै। 41 देखियौ, शब्दार्थो सहितो काव्यम ककर उक्ति थी, ती ई अहाँके देखियौ ओतऽ भामट देने छै, मम्मट के जगह पर भामट देने छै, तऽ ई अहाँके सी मे लगा लिअ, बी मे, बी मे लगा लिअ, ठीक छै। ओहिके बाद 42 देखियौ, रस ने उत्पत्तिवादक सिद्धांतक छथि तऽ भट्टलोलट, भट्टलोलट बी मे लगा लिअ। 43 देखियौ, वाक्यम रसात्मक काव्यम कहने छथि तऽ ई अहाँके पंडित जगन्नाथ भऽ जायत सी मे। 44 भऽ गेल, मुख्य रूप से रस कतेक प्रकार प्रसिद्ध अछि तऽ 9 प्रकार, ई अहाँके ठीक छै। 45 देख लियौ, वैदक प्रकार अछि तऽ वैदक अहाँके 4 भऽ जायत, वेदक प्रकार अछि 4, 4टा पर लगा लिअ, सी मे भऽ जायत। मध्य मिथिला में, मध्य मिथिला में बाजल जाइत अछि तऽ मध्य मिथिला में अहाँके पश्चिमी मैथिली भऽ जायत। ई अहाँके भाषा विज्ञान से संबंधित क्वेश्चन सब छै। ओहिके बाद अवहट्ठ भाषामे रचित अछि तऽ कीर्तिलता आओर कीर्ति पताका सेहो हेतै। कीर्तिलता अहाँके एहिमे देने छै। विद्यापतिके अहाँके ई दुनू पोथी छै, कीर्तिलता आ कीर्ति पताका। ओहिके बाद एतऽ आबि जाउ 48 देखियौ, आधुनिक भारतीय भाषा समूहमे मैथिली कतऽसँ बहरायल अछि? तऽ मागधीसँ, डी मे लगा लिअ। ओहिके बाद ई देखियौ, ई क्वेश्चन बार बार अहाँके पूछै छै, बहुत भी वी I question छै, बार बार अहाँके ग्रेजुएशनमे, ग्रेजुएशन नहि, एम ए मे खास तर ई सब अहाँके पूछै छै। बालचंद विद्यावई भाषा दुहु नहि लगई दू जन हास कोन पोथीके रचना छथि? रचना छथि, रचना थिक। तऽ ई अहाँके कीर्तिलताके भऽ जायत, याद राखब। ई बहुत भी वी I छै, ई अगिलो बेर भऽ सकै अछि पूछत अहाँ सबके। मैथिलीके प्रमुख भाषा वैज्ञानिक थिका, तऽ ई अहाँके सुभद्र झा भऽ जायत, सुभद्र झा, ठीक छै, एहिमे लगा लिअ। रघुवंश कोन विधाके रचना थिक? तऽ ई अहाँके महाकाव्य भऽ जायत, बी मे। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, रघुवंश लिखने छथि तऽ कालिदास, डी भऽ जायत, ठीक छै। सम्पूर्ण रघुवंश कतेक सर्गमे अछि? तऽ 19 सर्गमे, ठीक छै, सी मे लगा लिअ, सी मे लगा लिअ, ठीक छै। ओहिके बाद राजा दिलीपक पत्नीके नाम छलथि तऽ सुदक्षिणा, बी मे लगा लिअ, इहो सब सही छै, ई सब सबटा ठीक छै। गायक नाम छला तऽ नंदनी, बी मे। ओहिके बाद 56 देखियौ, बोध सिद्ध लोकनिक रचना प्रकाश मे आयल, तऽ ई तीन प्रकार से हम कहने रही। आ बोध सिद्ध लोकनिके अहाँके जे छै से तीन प्रकारके। चलू अगिला क्वेश्चन देखियौ अहाँ सबके, 57 देखियौ, 57 भऽ गेल। मुख्य रूप से सिद्धाचार्य लोकनिक संख्या छला तऽ 84 टा, बी मे भऽ जायत। 58 भऽ गेल। डाकक समय निर्धारित भेल अछि, तऽ देखियौ एहिमे जे छै से अहाँके पाँचम छठम सातम आठम देने छै, मुदा एहिमे से एकोटा नहि हैत अहाँके, किएकि डाकके ओना जे छै से किछु विद्वान गोटे जे छै से विद्वान लोकनि जे छै से नवम शताब्दी मानने छै, नवम शताब्दी मानने छै, ताहि लऽ कऽ इहो पर अहाँसँ आपत्ति नहि। छठम शताब्दी तऽ कोनो हालमे नहि भऽ सकै छै, ठीक छै। तऽ इहो क्वेश्चन पर अहाँ सब आपत्ति जताउ। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, वर्ण रत्नाकर मुख्यतः कतेक कलोलमे विभाजित अछि? तऽ 8 अछि, ई सही अहाँके भऽ गेल। 60 देखियौ, 60 भऽ गेल अहाँके ज्योतिरीश्वर समय छल तऽ हरिसिंह देवक समय, ई सही अहाँके अछि, ई सही भऽ गेल। राग तरंगिणी भऽ गेल। राग तरंगिणी लिखने छथि तऽ लोचन भऽ जायत, बी भऽ जायत, ठीक छै। 62 देखियौ, राग तरंगिणी के उद्देश्य अछि तऽ संगीत शास्त्र ज्ञान भऽ जायत, बी भऽ जायत, इहो अहाँके सही छै। राग तरंगिणी में 63 भऽ गेल। राग तरंगिणी में संस्कृतक अतिरिक्त कतेक भाषाके प्रयोग भेल अछि? तऽ 3 भाषाके प्रयोग भेल अछि, बी भऽ जायत, सही छै अहाँके। 64 देखियौ, राग तरंगिणी में कुल कतेक कविता अछि? तऽ 29 टा कवि के रचना अछि, कवि के रचना अछि। तऽ चलू अहाँके ई 29 कवि भऽ गेल, 29 कविके हम कहने रही। चलू ई देखियौ अहाँके 65 देखियौ, 65 भऽ गेल। विद्यापति कतेक भाषामे रचना कयने छथि? तऽ 3 भाषा भऽ जायत अहाँके, बी भऽ गेल। ओहिके बाद वाह, ई भऽ गेल अहाँके वताहवन हेतै एतऽ, वताहवन, वतादन, इहो अहाँके मिस्टेके छै, वताहवन हेतै, चन्दा झाके हेतै। ओना तऽ ई ठीके छै, मुदा ई अहाँके टाइपिंग मिस्टेक छै, ई टाइपिंग मिस्टेक छै। वातादानव दऽ देने छै, द्वानक, वाताद्वानक दऽ देने छै। तऽ इहो अहाँ सब देख लियौ, अहाँ सबके यदि बुझायत तऽ अहाँ सब एहिपर आपत्ति कऽ सकै छी, किएकि क्वेश्चन टाइपिंग मिस्टेक छै। ई अहाँके चन्दा झाके भऽ जाइ छै, वाताहवन भऽ जाइ छै। तऽ देखियौ एतऽ भऽ गेल अहाँके 67 भऽ गेल। लालदास नाटक लिखने छथि तऽ सावित्री सत्यवान अहाँके भऽ गेल, डी भऽ गेल, सही छै। ओहिके बाद स्वरगंधा 68 भऽ गेल। स्वरगंधा लिखने छथि तऽ ई अहाँके भऽ गेल राजकमल राजकमल भऽ गेल, ए मे लगा लिअ। ओहिके बाद गाछ, गाछ झूल, झूल झूल लिखने छथि, गाछ झूल झूल लिखने छथि, तऽ ई अहाँके भऽ जायत जीवकान्त भऽ जायत, बी भऽ गेल। प्रतिपदा, प्रतिपदा लिखने छथि तऽ सुमन जी अहाँके सुरेंद्र झा सुमन, ठीक छै, बी भऽ गेल। लोक गाथा पर आधारित उपन्यास अछि तऽ ई अहाँके भऽ गेल दुलरा, दुलरा दयाल भऽ जायत, दुलरा दयाल, ठीक छै, डी भऽ गेल। ओहिके बाद अहाँके भऽ गेल 72, बड़ रे जतन से हम सिया धिया पोसलहुँ अछि, तऽ ई अहाँके समदाउन भऽ गेल, समदाउनी भऽ गेल। 73 देखियौ, एकावली परिणय लिखने छथि तऽ बद्रीनाथ झा, डी भऽ जायत। पतन, पतनके रचनाकार छथि तऽ अहाँके भऽ गेल पतन अरचना अछि तऽ ई अहाँके खण्डकाव्य भऽ जायत, बी भऽ गेल। उपेंद्र नाथ झा व्यासके लिखल अछि पतन। ओहिके बाद एतऽ आबि जाउ, आरण्यक उपन्यास अनुवाद करने छथि तऽ केशकर ठाकुर, बी भऽ जायत। आओर 76 भऽ गेल अहाँके विद्यार्थी केर संधि विच्छेद अछि तऽ विद्या जोड़ अर्थी, ई तऽ अहाँ सबके जनरली सब गोटेके मालूम हैत, ई भऽ जायत, ठीक छै। अगिला क्वेश्चन पर आबि जाउ। 77 भऽ गेल उज्ज्वल केर संधि विच्छेद होइछ तऽ अहाँके उज्ज्वल के संधि विच्छेद ई अहाँ सब एक बेर देख लिअ, एहि पर अहाँ सब डिस्कस करू। इहो क्वेश्चन हमरा डाउट बुझा रहल अछि। उज्ज्वल, उज्जोर ज्वल, ई अहाँके हमरा मिस्टेक बुझा रहल अछि, देख लिअ, ई उज्ज्वलके अहाँके भेट जायत। ओहिके बाद एतऽ आबि जाउ। 78 देखियौ, निराधार केर संधि विच्छेद अछि तऽ निः जोड़ आधार, ठीक छै, सी भऽ जायत। ओहिके बाद एतऽ 79 देख लियौ, अध जोड़ अवधि केर संधि होइछ तऽ अधावधि, अधा, अध अवधि, अधावधि हेतै एतऽ, अध जोड़ अवधि, अधावधि, अधावधि अहाँके होबाक चाही, सी। देख लियौ अहाँ सब कमेंट करू एहि क्वेश्चनके लेल, 79 क्वेश्चनके लेल अहाँ सब कमेंट करू कि की होबाक चाही, ठीक छै। ई हमरा मिस्टेक बुझा रहल अछि। 80 भऽ गेल सत्याग्रह केर संधि विच्छेद होइत तऽ ई अहाँके सत्या जोड़ आग्रह, सी भऽ गेल, एकर सही अछि, एकर सही अछि अहाँ सबके। 81 भऽ गेल चक्रपाणि समास अछि तऽ बहुव्रीहि, सी भऽ गेल। ओहिके बाद 82 देखियौ, दानवीर समास अछि तऽ तत्पुरुष बी भऽ गेल। 81 भऽ गेल पोखरि इनार समास अछि, यानी पोखरि इनार समास अछि तऽ द्वन्द्व समास भऽ गेल, पोखरि आ इनार या आओर इनार, पोखरि आओर इनार, ठीक छै, द्वन्द्व समास भऽ गेल। 84 भऽ गेल वर्णक मेल कहबै अछि तऽ वर्णक मेलसँ अहाँके संधि भऽ गेल, ठीक छै, ए मे लगा लिअ। ओहिके बाद 85 देखियौ, 85 भऽ गेल पदक मेल होइत अछि तऽ अहाँके समास, ठीक छै, डी मे लगा लिअ। 87 भऽ गेल ओ शब्दांश जे शब्दक पहिने लागै कहबै छै, अतः लगाबैत अछि या लगैत अछि, ओतऽ मिस्टेक छै अहाँके, तऽ ई अहाँके उपसर्ग भऽ जायत, जे पहिने लागै छै ओ उपसर्ग, जे बादमे लागै छै ओ प्रत्यय भऽ गेल। ओहिके बाद 87 देखियौ, तऽ ई 86 भऽ गेल छल, ई 87 देखियौ, ओ शब्दांश जे शब्दक बाद लागै कहबै छै तऽ ई अहाँके भऽ जायत प्रत्यय, बी मे लगा लेब, ठीक छै। ओहिके बाद एतऽ आबि जाउ। 88 भऽ गेल पक्ष केर विपरीतार्थक शब्द भी होइत अछि या होइत, तऽ ई भऽ गेल विपक्ष, पक्ष विपक्ष, बुझि गेलियै, डी भऽ जायत। ओहिके बाद 89 देख लियौ, कोमल केर विलोम शब्द थिक तऽ कठोर भऽ जायत। कोमल कठोर उल्टा शब्द होइ छै विलोम शब्द। ओहिके बाद देखियौ एतऽ आबि जाउ 90 देखियौ, सुख केर विलोम शब्द होइत अछि तऽ दुख। सुख दुख उल्टा। सूर्य के हमरा लागि रहल है जे नॉर्मली अहाँके ई सब पूछने छै, व्याकरण से नॉर्मली पर्यायवाची विलोम शब्द ई सब अहाँके पूछने छै। सूर्य के पर्यायवाची शब्द तऽ सूर्य के पर्यायवाची शब्द अहाँके भऽ जायत आदित्य। आदित्य ठीक छै। ओहिके बाद देखियौ ई कनि डिफिकल्ट पूछने छै। आओर 92 मे आबि जाउ, जगत केर पर्यायवाची शब्द होइत अछि तऽ भव। ठीक, ए भऽ जायत। ओहिके बाद अविराम, अविराम केर अर्थ होइत तऽ निरंतर। निरंतर सी में लगा लिअ। ओहिके बाद एतऽ 94 पर आबि जाउ, 94 के भऽ गेल तरनी केर अर्थ होइछ तऽ नाव। नाव के तरनी कहल जाइ छै। 95 भऽ गेल पारि लागब के अर्थ थिक तऽ अन्यास प्राप्त होइ। पारि लागब अन्यास प्राप्त होइ। ठीक छै, सी बी भऽ जायत। आँखि, आँखि लागब केर अर्थ होइछ तऽ नीन लागब। नीन लागब एक भऽ जायत, या नीन पड़ब, नीन पड़ब छै, नीन पड़ब ए भऽ जायत। 97 के भऽ गेल नाक रगड़ब केर अर्थ होइछ तऽ समर्पण करब। ठीक छै। ओहिके बाद एतऽ देखियौ गाल फुलायब के अर्थ होइछ तऽ रुइस रहब। रुइस रहब पर्यायवाची शब्द अधिकतर पूछने अछि। कान केर पर्यायवाची शब्द होइछ तऽ कान के अहाँके भऽ गेल कर्ण, डी में लगा लिअ। ठीक छै। ओहिके बाद देखियौ प्रसून केर अर्थ होइछ तऽ सुमन, बी में लगा लिअ। 101 भऽ गेल। आब एतऽ देखियौ अहाँके आबि गेलहुँ आर्ट ऑफ टीचिंग। ठीक छै, तऽ एहिमे अहाँ सब देख लियौ अहाँ सबके कोन सही अछि आ कोन गलत अछि, कियाकि एहिमे हम किछु नहि कहि सकै छी। तऽ ई सब अहाँ सब रिवाइजिंग केने हैब तऽ निश्चित जे छै से कोन सही अछि कोन गलत अछि एहिमे अहाँ सब देख लेब एक बेर, मुदा हम आंसर बाजि दै छी। आ देखियौ एहिमे भऽ गेल शिक्षण 1, तऽ एहिमे किछु क्वेश्चन हम बजबो करब किछु नहियो बाजब, पैघ हैत वीडियो ज्यादा लम्बा भऽ गेलै। बाद बाँकी हम तऽ मैथिली बाजिए देलहुँ, बाद बाँकी एकरा जे छै से एक सए लऽ के एक सए एक सए लऽ के आ 150 धरि जे छै से अहाँ सब मिला लेब। आ एहिमे जे छै से ए आ सी दुनू भऽ जायत, ए कला आओर सी दो तरफ क्रियाके। ठीक छै, 101 के 102 के देखियौ ओनाहितो अहाँ लग जे छै से पी डी एफ हैत, एकरा अहाँ सब मिला लेब। एहिमे जे छै से हम की बतायब, एहिमे अहाँ सब अपने मिला लेब। ठीक छै, वीडियो पैघ भऽ जायत। ई सब अहाँ सब लग पी डी एफ हैत तऽ अहाँ सब मिला लेब। आओर देखियौ हमर मेन उद्देश्य रहए जे ई वीडियो बनबैके कि अहाँ सब कोन क्वेश्चन पर आपत्ति जतेबै आ कोन पर नहि। तऽ जाय जायमे हम बाजलहुँ आपत्ति जतबैके लेल, ओहिमे अहाँ सब 100% करबेटा करू। आपसमे ग्रुप बना लिअ, पाँचटा ओ मतलब पाँचटा दसटा के करबै सब गोटे, अहाँके कम से कम दू सए अढ़ाइ सए रुपैआ खर्च हेतै, की भऽ गेलै, नम्बर तऽ भेट जेतै ने, सब गोटेके फायदा हेतनि। ठीक छै, तऽ हम अगिला पेपर 2 पर बना दै छी। धन्यवाद। आओर हम किछु बी पी एस सी वाला जे छै से सिलेबस सेहो डिस्कस कऽ दै छी। ठीक छै, धन्यवाद।